जतक पान आर मखान पहचान अछि, ओहे मिथिला हमर गाम अछि। जतक बारीक साग आ चारक तिलकोरक आइयो अनुपम स्वाद अछि, जतऽ आइयो पाहुनके मानल जाइत भगवान अछि, ओहे मिथिला हमर गाम अछि। जतऽ हर नारीक सम्मान अपन माय जेकाँ आ हर बालासँ स्नेह अपन बहिन जेकाँ। जतऽ हर नारीक सम्मान अपन माय जेकाँ आ हर बालासँ स्नेह अपन बहिन जेकाँ आ सब बालक जेना अपने भाय अछि, ओहे मिथिला हमर गाम अछि। जतऽ आइयो समाजक बेटीके मानल जाइत अछि अपन बेटी जेकाँ, आइयो जतऽ सीता बनल सब बेटी अछि, नहि कुरीतिक कोनो प्रभाव अछि, ओहे मिथिला हमर गाम अछि। जतऽ अपन परायामे नहि लागै कोनो भेद अछि आ जतऽ जीवैत नैसर्गिक प्रेम अछि, पड़ोसी लागैत जेना आइयो परिवार अछि, ओहे मिथिला हमर गाम अछि। जतऽ पाथरोमे मानल जाइत भगवान अछि आ जीवैत आइयो जतऽ संस्कृति आ संस्कार अछि। जतऽ पाथरोके मानल जाइत भगवान अछि आ जीवैत आइयो जतऽ संस्कृति आ संस्कार अछि। जतक पाग आ डोपटा सम्मान अछि, ओहे मिथिला हमर गाम अछि। जतऽ देवोके देव महादेव स्वयं बनल पाहुन छथि, जतक सीता पार्वती बनल धिया अछि। पाबनि तिहारक जतऽ आइयो बचल मान अछि, ओहे मिथिला हमर गाम अछि। आइयो मरैत जतऽ लोक नाम लेल, जतऽ स्नेहक आइयो भूख अछि। आइयो मरैत जतऽ लोक नाम लेल, जतऽ स्नेहक आइयो बचल भूख अछि। इज्जत प्रतिष्ठा जतऽ लोकक आइयो जान आ प्राण अछि, ओहे मिथिला हमर गाम अछि, ओहे मिथिला हमर गाम अछि।